अलख निरंजन अलख निरंजन जय गोवर्धन जय गिरधारी अलख निरंजन अलख निरंजन गोवर्धन जय गिरधारी। सुबह से लगे घूमत घूमत हम परेशान भ गेलहुँ हँ। एहि लगे किस्मते खराब है हमर, न धन भेटल न तन भेटल। की करू समझ नहीं आवे है। अगर हमरा किस्मत में ऊपर वाला लिखने हेथिन तो जरूर भेटतै। अभी तो दिन बाकिए छै, चलै छी देखै छी आगे। अलख निरंजन केओ छी घर में? के छियै हँ? अते दिन में 75 टा आबै छै जाइत रहै छै, की बात छियै? अहाँ गुस्सा किया करै छी? किया गुस्सा किया करै छियै? हम किछो ले गुस्सा करियै अहाँके ओहिसँ की? अरे नरमी से बात करू ना, हम अहाँ से नरमी से ना बात केलहुँ हन। किया तमसा छियै एते? नहि हम तमसाउ। किछो ले तमसाइ छियै अहाँके ओहिसँ की मतलब से बताउ ने हमरा। अहाँके की काम यऽ? कथी ले एलियै तऽ? अरे अहाँके तऽ हम सब कुछ जानै छी, सब कुछ जानै छी। अहाँ अहाँ जानै किया छी? गुस्सा में छी? अहाँ जानै छी कि हमरा बारे में सब कुछ हम जानै छी? सब कुछ हम जानै छी। की जानै छी हमर बारे में? किया तू गुस्सा में छ? हम सब जानै छी। की जानै छी अहाँ? ले कहू तऽ, बड़ जानै वाला छियै तऽ। तोरा एगो बच्चा नहीं हो रहलो हन, उहे के लिए तू चिड़चिड़ापन में छ, हमसा तमसायल रहे छ। बच्चा के लिए लड़त छ तोरा। बाबा जब अहाँ सब किछु हम जानिए गेलियै ते बुझे वाला छै, तऽ एकटा काम करू ने, अंदर चलू आ बैठ के बता दिअ हमरा सारा बात। ठीक है, चल। जाओ बाबा, बैठो। बैठ बालक। हाँ तऽ किया नहि होइ छै बाबा हमरा बच्चा से कहू ने। बच्चा अपन हाथ दिखाओ। बच्चा तोर विवाह के कितने साल भऽ गेल? बाबा 7 साल भेल छै। 7 साल भऽ गेल विवाह के। बच्चा तोरा किस्मत में तो दू दू गो बालक लिखल छौ। जोड़ा बेटा? हाँ, हाँ। तऽ एगो बात बताउ बाबा, जब हमरा शादी के 7 साल भऽ गेलै तब हमरा किया नहि होइ छै हमरा बेटा धिया पुता या तऽ कुछो भी हमरा किया नहि होइ छै? 7 साल भऽ गेलै, बात तऽ सही कहलियै। रुक, तोरा पति के की नाम छौ? हाँ? पति के की नाम छौ? हमर पति के नाम छै राम। ओ कथी ले बाबा हम करै छी? किछु नहि होय वाला छौ। किछु नहि होइवला छौ? ना, किछु नहि तोरा होय वाला छौ। कथी किछो नहि होइवला छै बाबा? तोरा बाल बच्चा नहि होय वाला छौ। नहि होइवला छौ? हाँ। अखन के तो बाबा यहाँ कहलियै तोरा जोड़े बेटा हेतौ, जोड़े बेटा लिखल छौ। हम तऽ सही कहलियौ कि तोरा भाग्य में जोड़ा बेटा लिखल छौ। हाँ। मगर तोरा भाग्य में लिखल छौ, तोरा पति के भाग्य में नहीं छौ। तोरा पति कहियो नहीं बच्चा दऽ सकै छौ। हमर पति के भाग्य में नहीं लिखल छै? नहीं। अच्छा बाबा ई किया तऽ अनंत किया? है तोहर पति के हइए नहीं छौ, ओकरा योग्य में बच्चा नहीं छौ। अरे 7 साल भऽ जेतै आइ तक बाल बच्चा नहीं भेलो, आ तोरा अंदर कुछ कमी नहीं छौ, तैं तऽ भाग्य में छौ लिखल। हमर पति के अंदर कमी छै? हाँ। तऽ बाबा ओ कोना के समस्या के समाधान हेतै, कोनो निवारण हेतै ने ओकर? हेतै हेतै, तू सही कहली, केना समस्या के निवारण हेतै। अरे हम ओनाहिते केकरो दूरा पर नहि चलि जाइ छियै, अरे ओकरे दूरा पर जाइ छियै जकरा दूरा पर हमरा आवश्यकता होइ छै जाके। अच्छा। हमरा ऊपर वाला भेजै छै, आ तोहर भाग्य में चलो बेटा लिखल, तैं दुआरे ऊपर वाला तोरा पास हमरा भेजलकौ हन, तब एलियौ हँ हन। बाबा, शायद हमरो तेहने लगै छै, नहि तऽ आइ तलक कोइ नहि एहन बाबा आयल छलै हमरा दुआरि बा कोइ एहन बात नहि कहने छल हँ जे तोहर पतिमे खराबी छौ ताहि दुआरे तोरा धिया पुता नहि होइ छौ। के कहतौ, के कहतौ? अरे हम छियै पहुँचल बाबा, पहुँचल बाबा। बाबा ओ केना हेतै ठीक ठाक से अहाँके पासमे नहि छै कोनो जड़ी बूटी या तऽ कुछो? है बेवकूफ, तू की बाजै छ? अरे जड़ी बूटी से कहीं बाल बच्चा भेलै हँ? आँय? देह के रोग छै कि जड़ी बूटी घिस के आ पी ले ठीक भऽ जेतौ? घाव घोस छै कि जड़ी बूटी बूटी पीस के लगा ले, ठीक भऽ जेतौ। जड़ी बूटी से बच्चा नहि होइ छै। नहि। तऽ कथी से हेतै बाबा? कथी से हेतै से मालूम छौ? संबंध बनाबे से। संबंध? हम्म। तऽ ओ तऽ हम अपन घरवला के साथ मे बनै छियै तऽ संबंध। जब हम तोरा कहिए देलियौ कि तोरा घर बच्चा से, घर वाला से नहीं हो सके बच्चा, कतबो संबंध बना ले कतबो। तऽ वएह तऽ बाबा ओकर उपाय हमर घरवला के ठीक करे वाला उपाय हेतै ने कोनो? घर वाला के ठीक करे वाला उपाय नहीं छौ। हाँ। तू अपने आप के ठीक कर, दोसर मर्द के साथ संबंध बनावे पड़तौ। ए ए बाबा केहन बात बजै छियै? एकटा बाबा हो केहन बात बजै, अहाँके शरम लाज नहि यऽ? छी, केहन बात बजै छै? आँय, दोसर मर्द के साथ में कहै छै संबंध बनाइ लए। आँय बाबा, बाबा जी के कथी छै एना? आँय, धरती पर एहन एहन बाबा होतै तऽ कलंक नहि अथी हेतै बो पाप। तू एते किया गुस्सा गेला? तोरा सही बात कहलो तोरा गुस्सा चढ़ि गेलो तऽ ठीक हो, गुस्सा चढ़ि गेलो ना तऽ हम जाइ छी, जाइ छियौ। तऽ बाबा बाते बजै छियै यहाँ तेहने तऽ गुस्सा नहि चढ़ै छै। दोसर मर्द के साथ संबंध बना केना के बनैये? पाप चढ़तै, ई पाप छियै। अपन घरवला रहैत में दोसर संगे संबंध बनेतै। तऽ ठीक हो, तू पाप नहीं करना चाहे तो रहो ऐसे बाजिन। अब दुनिया और गांव जवार के लोग के ताना सुनत रह, बाजिन बाजिन के नाम के कलंक जो माथा पर थोपल छौ उ सुनत रह जिंदगी भर, जिंदगी भर। नहरा में तो देबे करो ताना, ससुरा में देबे करो ताना, गांव घर के जितने लोग सब सब ताना मारते हो कि बाजिन जाए बाजिन जाए, सब बताते हो आ सुनत रह जिंदगी भर आ सुनते रह। चलै छियौ। बाबा बैठू बैठू बैठू, ई बात तऽ सही बात छै, हमरा गाम समाज के लोग बड़ ताना मारै छै। से बाजिन के छै कोई बड़े बड़े हमर मुँह देख ले नहीं चाहे छै। किया देखतो बाजिन के? क्यों नहीं चाहे कि मुंह देखबू? क्यों नहीं चाहे कि हमरा सामने से बाजिन गुजरे? क्यों नहीं चाहे छै? हैं? ओहिमे हमर गलती नहि छै कोनो ना बाजिन मे। इएह दुआरे ना कहलियौ कि तू बाबा के साथ में संबंध बना ले। अरे बाहर जेबे कोई दूसरा मर्द से बनावे के लिए आ गांव घर के लोग सब जान जेतो तो थू थू करतो, हंसतो दुसतो, तोरा पति के इज्जत मिट्टी में मिल जेतो, भाई बाप के सबके इज्जत मिट्टी में मिल जेतो। आ ई घर के चार दीवारी में जे करबी बाबा के साथ में तो क्यों नहीं देखतो, सिर्फ तू जानबी और हम जानबी। की सोचे छै? दोसर कोनो उपाय नहि छै बाबा। आ दोसर की उपाय रहतै? बस इएह उपाय छै। लास्ट इएह उपाय छै। हाँ। तऽ ठीके छै, बोलू बाजिन नहि बनल, लोक उलहन उपरा कते सुनब। चाहै छी ना कि हमरा माथ पर से बाजिन वाला कलंक हटि जाए, बोझ हटि जाए, चाहै छी ना? तऽ चल चल, तोहर रूम कोन किधर छौ? इएह लऽ जाइ छी। अपन बातो में केना मोहित कऽ लेलियै, लाइन पे सीधा सीधा एबे नहि करै छलै। या बाबा या बैठू। एम्हर आउ ना। एना एना होते बच्चा? ओही के लिए तऽ अहाँके जेना पति के साथ में करै छै सुति के तेना करे पड़त, टांग पसारि कऽ। एक्शन। बाबा हमर साउस गेल छथि टोला पर, चलि जेतै तऽ हमरा बड़ डर होइ छै। बाबा ई सब नहि करू ने बाबा, ककरो कहबै नहि से कहि देलहुँ हँ। हाँ ठीक छै, ठीक छै। नहि कहबै ककरो? नहीं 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 नहीं, चिंता नहीं करू। बाप रे बाप, हम तऽ इएह कहबै। कोन जुग जमाना चलि एलै से नहि जाय। एगो हमरा घरमे धिया पुता नहि छै तऽ लल छी, आ लोक सबके जे छै पोता पोती तऽ केना ठुनकबैत रहै छै। बाबा हमरा घरमे के आयल छै पता नहि। कनिया, कनिया। हाँ माय, कतऽ चलि एलियै? हाँ उहे ओकरा धिया पुता में झगड़ा नहीं हुआ लगले रहे, ओकरा पोता के जे ओकर दादी एक चमटा देलकै ने तऽ पुतोह डरे छै। ए सुनू ने, कहै छी आब हम दोसर बच्चा के यहाँ खेलबै लए जाइत रहै छी, आब अपने अंगना मे खेलायब हम। अपने अपने अंगना में? हँ। हमर एहन किस्मत कहाँ छै जे हम अपना घर में पोता पोती हेतै आ खेलेबै से। अते दिना जे किस्मत छलै से भऽ गेलै फूटल करम जवाब दोसर के। आब अपना आरके नसीब में खुशी भेल बात ई भेलै। खुशी कथी के खुशी भेलै? हम तऽ किछु कनिया बुझिते नहि छियै। अहाँ की माय कहै छियै सुनू ने, हमरा? हम कथी कहै छी? की? अहाँ दादी बनबै आ हम माय। हमे दादी अहाँ माय? हँ। यानी कि हम माय बने वाला छियै। से केना? से केना के एगो बाबा आयल छलै ने माय। बाबा? हँ। हँ। तऽ उहे बाबा हमरा बच्चा देलकै। बच्चा देलक? हँ। किछु लेबो केलक? किछु लेबो केलक? नहि माय, कुछो नहि लेलकै, कुछो नहि देलियै, नहि पैसा कौड़ी कतौ कुछो नहि। अच्छा। हँ, एगो चीज देलकै, जरी। बाबा देखियौ कहलकै ई जरी दै चलिहे, एहिसँ तोरा बच्चा भऽ जेतौ। कहलक बाबा? हँ। कियाकि आइ काल्हि जानै छियै ढोंगी बाबा सब गाँव घरमे घूमै छै, पता यऽ ने? ठकि लै छै झूठेके, कहलक तोरा धन सम्पत्ति हेतौ, बाल बच्चा हेतौ, ई हेतौ, ओ हेतौ, आ भ्रममे डालि कऽ सब चीज ठकि कऽ चलि जाइ छै। ओहि सब बाबा पर विश्वास नहि करैके चाही। लेकिन अहाँके नहि किछु लेलक, हँ जरी देलक आ कहलक बच्चा भऽ जेतै। भगवान करे, भगवान करे बाबाके बात सच होइ जे हमरा ई सुखल गाछमे हरियाली आबि जाय। लगै छै कि जेना एगो बच्चाके बिना ई घर हमर सुनसान। आब नहि लिअ मैम टेंशन, भऽ जेतै। दर्शक बंधु नमस्कार। ये वीडियो जो हम लोग बना रहे हैं समाज को जागरूक करने के लिए, इसको किसी जाति या धर्म से जोड़ कर न देखें, सतर्क और सावधान रहें।